लचकैते जाय, बहगी लचकैते जाय। बनियो बालम जीवा हरिया, बहगी घाट पहुँचाय, बहगी घाट पहुँचाय। बाटे में पूछै रे बटोहिया, बहगी किना के जाय, बहगी किना के जाय। तो गे में गे गे में अरे बउआ गे गीत सब गाना छोड़ आ जल्दी चल घाट पर, अपन घाट कोई छेक लेते दो चल गोला जल्दी अरे चल ना। बउआ ठीक है कहै छै चल गे बहिन गे चल ने गे। पिछला साल अहिना भऽ गेलै रहे, जा गेलियै तऽ सब घाट छेक लेलकै। अब बनबै केना छियै केना हम कऽ जे छै से हम सबटा अरघ के पसारलहुँ से नहि अच्छा जाय। एहि बार छेकने चल छियै। बउआ। बनबै छियै हम मेहनत कऽ के आ घाट पर दो चल गोला चलि एतै तऽ कते बड़का बात हेतै आँय? सहिए कहि रहल छै। चलू ने यौ, अहाँ हाँ, तऽ आओर हाँ, चलि पीछे रहि छियै, जाइ बस। छियै। मच्छा जल्दी चला ने हो। अच्छा भाग ले चलि एबै। रे बउआ, बचिया तोहर ले मौसा जा तऽ एखन आओर तऽ। लगै छै जेना देखी ने लगै छै जेना पैर में आ जत्ता ए बान्हल। मोची गे, कहलियो कहलियो फटक्का ला पाइ दिया हमला। ऊ टेंशन नहीं ला, टेंशन नहीं ला। हाँ। आइ ऊ सब रखने छियै। चल जल्दी चल। बाप ले बाप के तेल लगा देली तू सब। की करिए रे बनबै ओ के मोचा हाँ बेटा ओ जल्दी आ बना धला बना ओ आइ, आइ, छिता। चलि एलियै, चलि एलियै। ठीक से बनाउ, ठीक से ठीक से। बाप ले बाप भाली लगे अपने आ तू पाछे लो है क्या घुचिया भारी तो है के बेटा। अतला। अरे बाप रे बाप। जाए जाए जल्दी जल्दी क्षमा ने रख ना। रख रख। ये देखिए ये फटक्का वाला दुकान देखिए तो है कान हमला खाली दिया फटाका ले भी। ओहो ए ई दिया ई दिया छपटा हम मचा के ना दिया हमला। ठीक है बेटा, अभी तो एबे केलहुँ हँ। चलो। नहीं पहले पूजा हुआ दहो। हाँ। आ छठी माई के जब हाथ उठा लेबै ने तकर बाद तोरा छुरछुरी पूरा फटाका फटाका सब के खरीद दुकान ना मत की तू चप बोले नहीं ता कोई जी हमला। बाबू मौसी का दुकान पास। थोड़े भाग जेतै। मौसी, चल ना तू कनी कल दा देना हमला। एक रत्ती ना होतै तब ने रे चुना ला। बात नहीं बुझैत रहै छै। ठीक है हमला ई पतका जब कीन देबी ना। हां कीन देब। हां कीन दिया। की तोरा पहिले बता बउआ जे घाट अपन कोन छियो बना के जे गेलही रहे, ई सामान सब जे सब रखबै ने पसारबै सब। ए त पचाल न कतौ पचाल सकै छै। ई सौंसे अपने बनायल छौ। हां गे जे दो चल गोला त कन्नी दुल छिललकै आ पूला हम छिलने छियै, कोई छल के बेटा बताओ हमरा ना कोई ने बच सकै तो ओकर। यानी कि अपने घाट सौंसे छियो। वहाँ के तू जत्ता लायक सकै छै तू लायक सकै। ठीक छै त एतै हां ला। जब कहि रहल छी तऽ फेर टेंशन कथी लए लै छी? बात कलै है कान कोई चाल के बेटा त छीलै ले आता एबे ने केले बनबै ले। हम अपने कोदारि पकड़लू आ छपटा के छिललू। अच्छा ठीक छै रख। आ जंगल सब एते छलै, हम सब जंगल के एक छाति के लिए तकर बाद बनेलिए एते सुंदर घाट। तोरा की बुझाइ छौ हमरा नहि होय बनायल? नहि तऽ हमरा नहि बुझल छलै ने तें तोरा पुछलियौ। ए कतौ लागि सकै छै। केलबा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके, केलबा के पात पर उगेलन सूरज मल झाके झुके, हे करेली छठ बरतिया से झाके झुके, हे करेली छठ बरतिया से झाके झुके। हम तो से पूछी बरतिया ए बरतिया से जिनका लागी, हम तो से पूछी बरतिया ए बरतिया से किनका लागी, हे करेलू छठ बरतिया से किनका लागी, हे करेलू छठ बरतिया से किनका लागी। गाना सुने में तते सोहनगर लगै है जे मन होय है सुनते रहू। आय तब न जे दियानाथ के हम साले साले पबनी करे छठ मैया के। आय रुपया ने अरे आ कते हुनका रोधलियै हन त ई जे हरा शंख जन्म लेलक, हरा शंख। जोरे जोरे सुपावा, देखियौ, तोरे चरैबा देखियौ कत्ता घुसिया देने छठी छिटिया सब। मैया तोरे चरैबा ना। सुनो ना पहिले इम्हर। ऐ, ऐ, ऐ। हम सब पता रखिए। अरे, ये बकरगनी गावा वाली। ए, की बात है हो? अरे तू जे अपना मन ई सामान सब पूरा पसार लेलियन घाट पर, ये तोरा बाप के हवे? ए, मुंह छमाल के बाजा, मुंह छमाल के जाना अपन कात में हो। मुंह सामान के तू छील रहल छल। हाँ। बाप के लाल हुआ छिले छले एक दिन एक दिन तोरा से पापा कोल जानी कर को मालव छला मारबो फाड़ फाड़ दे छी बेन लबा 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 ए, लबा लबा छले। हमर बेटा आइ जे छै से अहाँ दुर्गा पूजा से कहै छै आ दुर्गा पूजा से पहिलिए से हमर बेटा घाट के हाँ। छील-छाल कैलक हन। एक मत के जंगल चले पकल भील पर। उ सब हम नहीं जानी। समाटाओ समाटाओ। चल जाओ ओहि कात। पकला बाप के दिन हम छमान हटा छाटल छै छाटल। देख ले छी। अपन ढकिया राखब आ सामान पसारब। तऽ आरो जगह जा राखू ने। हां अहाँ रहू बीच में, हम रहू कात में। तऽ कात वाला काम के लिए तब ने हम आर पहले से एले छियै, पहले से से सब बात नहीं हो। ढकिया रखलियै आर पसारलियै। चुप ना, हमरा बात कर दे। अरे तू कहली जे सौंसे घाट हम छेकने छी, हम निपलिए पोतलिए छिललियन, तऽ ई किया ऊपर मैन कर रहल छै? गे तोला जत कहने छे त लोहे दी। रे। ई जब कतनो त्या त्या करते अकला के बात में मोदे देखियो, करके देखियो। और कल बीच में छिटका छोटी घुचल मुँह के बड़े बात नहीं कर। धरे तबे से थोप दे। दिया उजार बाजार दिया एकरा। बजा बजा हाथ मारे दे। भागले भागले पार्टी बम थमा। बाप ले बाप, मैं गए देखली देखली उछाला छ बम फेंकवा दिल को दे पर। अरे बौआ, हाँ। एहि दुआरे फेंकबेलकौ जे केओ हारि रहल छै ने तऽ हरलाहा पार्टी एहिना बम फेंकै छै रे बाबू। देखली ए तो छुकुल मना के अपना जब भाई गेलू, नहीं तो आई- नहीं तो आई की होय तो चेने जान। बाप रे बाप रे बाप बाप रे, ए, हम तो समझ लिए छल कि एक राती के बंठा है, लेकिन देखली के तो बड़का हंगामा को देलकै ये बाप। हैं? सारू हाँ। नानी दादी सब याद दिला देलकै बंठा। हाँ। बम फेंकवा देलकै बम। ये छठ की मने भैया, ये। ये छठ की मने भैया। ई छोटा पैकेट आ बड़ा धमाका ये। वएह बात भऽ गेलै, वएह बात भऽ गेलै, वएह कोनो दुश्मनिया छोड़लक हन। मौचा मौचा, अब तू यहाँ बताब आगे की कल जाए। रे बेटा, हम की कहियो रे, हम तो इतने कहै छियो ई सुलझ करे अपने में। नेता एक बार मौसी के मुंह देख, बीपी हाई अपने छै, आ नेता हॉस्पिटल भर्ती करबे पड़तो, आ नहीं तो छठ घाट की करबे और दूसरे कांड भऽ जेतो। रे बेटा, एक उपाय तू कुछ कहले, अपने में सुलझावा कहले। बौआ सुलझाला को सुलझावा कहलियै। हाँ ठीक छै मौचा, तू कहै छ तकला छै मिल जाइ छियै। चल बौआ। कहबै एते राखला छिट्टा। चल। हाँ बेटा, ला जा। सारू। हाँ सारू भाई। कहू कहू की करियै, दू चारि गो बम फेंकबा दियौ ओकरा पर। नहीं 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 नहीं। आँय? देखलियै नहीं उ सरवा जे बम फेंकलकै। हाँ। अहाँके सरुआन के देखियौ दाँती वाती लागि गेलै हन। आँय? अब लगे है एकरा मुँह पे थूक दिए पड़ते तब एक दाँती छूटतै। रे कुछो होय, थूक से छोड़ाबू चाहे जे कुछो से छोड़ाबू, लेकिन दाँती ओकरा पहिले छोड़ाउ। हाँ। हाँ। छोड़ाबै छियै। की करे के चाही? हम कहै छी। हाँ। ई जे हुए से आपस में मिलजुल के छठि करू है ना, आ ई झगड़ा उगड़ा नहीं करू, नहीं तो न जाने की भऽ जायत। बाबू यानी अहाँ के कहे के मतलब जे सोलहनामा कऽ लियै दू आदमी के बीच उएह में। सोलहनामा कऽ लिअ। बाबू। हाँ। मौसा ठीके कहै छौ, हमरा ठोठी धो ले गेल छलै। से तऽ धो बियाह लेने जलम रहौ। से आयल छलियै, बचि गेली। हाँ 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 हाँ, तऽ सोलहनामा कऽ लियै। हाँ बाबू ठीक है। कनि हमरा सारू के सरुआइन के उठाओ ना सारू। आइ। सरुआइन, ए सरुआइन। हाँ उठू ना, होश में होश में एलियै। एलियै? हाँ हाँ, उठू उठू। उठ। बाप रे, पानी नहीं रहे तें दुआरे गर्दा झोंकि देलियै मुंह पर। चल चल चल। ओनी से सामान खसका खसका एने खसका एने एने साइड में रहो एने खसका छोड़ दे। कला छै टोकै के नहि हो कौन बिल्कुल नहि बुझलिही। हम किला टोकम? सामान सब ला लाओ ना सामान। अपनो सब नहि टोकै के छै ओकरा। ठोकबै किया रे, ठोकबै किया? हम्म? नहि कहियो भनेलियै है, ना भनेबै। तऽ अपना सबके कोन जरूरी है कोनो ओकरा टोकै के? उ नहि भनेतै तऽ अपनो सब नहि बना की? ए, हमर हाँ। कहै छै लड़ छी कि जड़ छी कि कथी छी जे हम ओकरा आ ही में सुन ले एगो गप, हमर मुनन हेतै तऽ ओकरा नहि कहै के हो कौन। धुर, हम किला न तऽ पेनी सबटा बालि दै के कौन। हम नहि कहब। मुँह हाल के एकदम सेहा पर रे, उ नहि कहतै तऽ हम कहे वाला छियै? ई जे जे ने पूछा जे पाठ लागल जाय, ओकरा पाठ लागल जेतै? आँ? हमरा बाबू के बरखी होतै तऽ किनो नहि कहि सकै छै भोज खाय लए। हम्म किनो नहि कहि सकै छियै। बिल्कुल नाता पानी खत्म कर। रखू ये। कौन एम्हर की दुनू के भऽ गेल लड़ाइ करल यार करबा लड़ाइ? ओ अहाँ तऽ तेहल्ला आदमी छियै। अहाँ तऽ देखलियै जे के पहिले अयलै। अहाँ सही ईमानदारीसँ बजबै। आँय, हम एलियै, हम सौंसे पसारलियै, उ नहि आबि कऽ पाछूसँ ऊपर फाटू भऽ कऽ आ झगड़ा करऽ लगलै आ ओतबे नहि, बड़का बड़का बम छोड़ऽ लगलै। उ तऽ बुझियौ जे छठी मैयाके दयासँ हम बचि गेलहुँ, माय बेटी हमर बहिन सब, से तऽ नहि तऽ हम सब देखलियै। झरकि जेतू रहए। आयो ढोरबा भैया, आँय, एगो बात बताबा, तू एलहा लड़े लगला हा? आँय, कि हिल मिल के तू सब पूजा करता रहा? अरे हम लड़ लालिए हन? आँय, उधर से बम फेंकल के तऽ हमरा बहू के जे है साड़ी के लड़ी झुलुस झुलुस गेल हन। सुनियौ। आँय, साड़ी बरक गेल हन। ई पहिले एलै, ठीक है, पहिले एलै तऽ ई पूरा सामान अथी करने छलै, इधर इधर रखने छलै। हाँ। तू कहतू रहा सौरदे मन से कनी बौआ हटा ले। तू एलू एके बार लड़े लगलू रे चुनालाल रे। की रे, एना किया तू करे छली रे? जब कहबे करल को तोरा तऽ कनी हटा लेती रहा, हटबे में तोरा की जाइ छलू रे? आँय? देखला ने? तोहर कहै के मतलब? तोहर कहै के की मतलब रे? छठ पूजा करबे तऽ मिलजुल के कर ना रे। आँय, कि झगड़ा लड़ाई से करे से अथी होतो? यौ बौआ, तऽ एना कहिते रहे ने जे हाँ ये कनी घुसका लिअ तऽ हम अपन मिला से देखियौ मिठास बोलते रहे तऽ कहै छै इएह मुँह जे छै से जूता खिबै छै, इएह मुँह पान खिबै छै। तऽ कहिते रहे तऽ हम घुसका लेती रहे, जेना एखन हम घुसका लेलियै, अइले नहि लए कर मारऽ लगलै। हाँ, आ बमो फोड़े लगला। आय हो, केकरा माथा कपार फूटते रहा, की होते रहा नहीं होते रहा, भगवाने जाने छले। हाँ, ई सब बात नहीं ठीक भेला रे चुनालाल रे। हाँ। हट, एको अथी नहीं रह लगे हो लाज लेहाज। हैं, बाप दाखिल लगतो आ तू ओकरा से लड़े लगली आ कंठ पकड़े लगली। माफी मांग ओकरा से। है ढोरबा भैया हो, कि तू मुंह ताके जा हो? कर कुटुम के बुला लेन छा, पबनी त्योहार में लड़े छा, अच्छा लगे है? कुटुम हमर नहीं आयल है। आँय, हमर सारुआ सरुआइन आयल है आ एकरा पर टूटि पड़लै। ई कम कौन बड़का बात भेलै? ई खुशी के माहौल में तू सब अथी कर छा? हैं, मुंह कान फुला लेन छा एक दूसरे से गला मिला दुनू। इधर उठो ए, सही बात कहला। इधर आ, सही बात इधर आ। कहला। हम नहीं 16 नमा कह सकै छी। सारू जाओ, गुस्सा थूक दिया। हाँ जाओ। हाँ हाँ, हम नहीं थूक कहियो दिया। भने न भनेबै। ढोरबा गुस्सा भैया, थूक दिया, जाओ। ढोरबा भैया, बात समझा ना के है। आइ ने तोरे काल्हि पड़ोसिया एके ना जगह रहे के देखा चाचा। था चुनालाल के मौसी नीचा बाबू, एलहन, चाचा। मौसा एलहन, तोर सारू एलहन, साली एलहन। बहिन चचा, हम जे छै से ठीक बहुत है, बड़ा हमरा गलती सारू केलहुँ, कहै है तऽ हम अनबुझ बात मे आबि कऽ जे छै से हम फॉलो झगड़ा करै करऽ छी। लगलहुँ। एना नहि लेकिन करैके किन्नो चाही। नहि मिल सकै छलै। चलू और चचा, छठी मैया के हाँ, अब जे चुनालाल। भेलै छै भेलै, उ बात बिछल जा आ आइ के दिन छै खुशी खुशी रहै के। हाँ, पार्टी मनबै खुशी के। खुशी रह न। तू तऽ बुझै छै कि हम जे कते गोस्सा लोक छिका आ बात बात पर हमरा टेंशन भऽ जाइया। अरे गोर लगै छै बैठू, चचा। बैठू। आब बिछल गेलियै हम। खुशी उहो रह, बात खुशी छै। रह। ले भाई, ले भाई, ई झूठे के तू हो झगड़ा कर। अरे चुनालाल, ले फटका खरीद के फरिया ले। अरे बाप ले, चचा दिल के फटका फोड़े ला पैसा। हे हे हे। बैठू बैठू बहिन। अब गीत हो जाओ के गो। तखनी से घाट सुन्ना सुन्ना लगै छलै, आब जे सब आदमी हिल मिल गेलियै हाँ। तऽ कते सोहनगर लगै है। भौजी, एकटा गीत उठा दियौ। चाही बसा के बहंगिया, बहंगीला चकाटा जा, बहंगीला चकाटा जा, बनियों का हरिया बालमजी बहंगी घाट पहुँचा, बहंगी घाट पहुँचा, बाटा रे पूछे रे बाटोहिया बहंगी किना काटे। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। देख लेलिए अपने सब छठि घाट पर में कतेक महाभारत भेलै, लेकिन एना नहि हेबाक चाही। छठि घाट पर जखने कखनो अपने आबै छी तऽ हिल मिल कऽ सब आदमी पूजा पाठ करू, कियाकि छठि पूजा में लड़ाई झगड़ा के तऽ कोनो सवाले नहि हेबाक चाही। अरे घाट केकरो रहै, पूजा पाठ तऽ सबके करे के छै और छठि मैया पर सबके हक छै, सबके अधिकार छै। छठि मैया एगो के नहि छथिन, पूरा संसार के छथिन और जब तक ई युग और संसार रहतै छठि पूजा एनाहिते होइत रहतै। दर्शक बंधु, एहि वीडियो में जे देखलियन जे गलती ई सब केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब और मिलजुल के अहाँ सब छठि के पाबनि त्योहार मनाउ। हमर सबके शुभकामना अइ। प्रेम से बाजू छठी मैया की जय।